मैं तोरा पता छौ हे बाबू दोसर बियाह को के कन्या अनलकै हन। दोसर बियाह का कन्या अनलकै? शादी करके लाया हूँ मेरे घर की तू है लक्ष्मी, चल हट जा रे कुलक्ष्मी, कहीं भाग जा कुलक्ष्मी। हमर बाबू कोनो दोसर छौली छै फोचल है। केदाय केदाय बुझियो आ बेटा बच्चा हो के केना कहै छै। शादी को हमरा साथे केलो खेल बारिया, बेबी बच्चा छोड़ का दोसर स करै छी प्यार यो, माहुर खा क मरब छोड़ क नै जाओ हमरा अपना राजा जी। चलिए ना। पढ़ै लो हम स्कूल जेबौ गे मैं, हम नहीं बकली चलेबौ। हम कहत रहे छै माय के हमरा लोज के लोज हमरा पढ़ै ला जाइ छै, हम कोनो काम धंधा नहीं करबो। तो हमर माइयो कहे बुआ पढ़ लिख के अफसर बनिहे। मैं तेरा दिलबर तू मेरा जान। ई तो हमर बाबू छै। मैं तेरा दिलबर। कोन छोरी छै मिल रहल छै? अपनी प्रेम कहानी का ग्रंथ लिखेंगे। डार्लिंग हम अपने घर वाली को छोड़ के और तुमसे बेहद प्यार करते हैं, बेहद प्यार। अरे हम भी तुमसे बहुत प्यार करते हैं। I love you, I love you, I love you, I love you. अरे तोली के बाबू माय के कह के निकले छे गल छे से काज पर जाय छी आ तो देखक न बीच चौराहा पर प्रेम के ग्रंथ लिखे छे आ प्यार मोहब्बत कर ले छे। हां ई कहू हम अहाँ के पायल दा कोने चली जे की भेलो? अरे त चलू ना हमरा संगे बाजार, आइ पायल अहाँ के गहर गरहिए दै छी। सच में? हां कितने प्यार कर छे हमरा से। हां डार्लिंग तुम कहोगे तो मैं अपना पत्नी को छोड़ दूंगा और तुमसे ही मैरिज कर लूंगा मैं। सच में? हाँ। अरे तोली के जब बाबू छौली से बियाह को लेते तो हम मला माय के की हेते? मेरे पे फोन पर 10,000 रुपया भेजिए ना। 10,000 रुपया? हाँ तो ठीक है। अरे हमको दरमाहा तो मिलवे किया है 20,000 रुपया, उसमें 10,000 तुमको अकाउंट पर भेज देते हैं। सच में? हाँ। आप बहुत अच्छा है। हे भगवान बाबू छपटा कमा कमा के छौली के दो लाल छे ते ते घर में खर्चा खर्ची नहीं दे छे एको गो रुपया। आय ई बात जाय छे हम माय के कहले, हम माय के बजा के हम छपटा बात देखा दै छियै। हाँ ठीक लगते स्कूल नहीं जेबै हम। कि हम लोग कहीं और चलते हैं, ये रास्ता पेरा है ना, अगर कोई देख लेगा तो बात आगे तक बढ़ सकता है। ओ हम बुझ गए, कोई देख लेगा तो आपको पत्नी के जाकर के बोल देगा, इसीलिए ना आप अपना पत्नी से डराते हैं। अरे कैसी बात कर रही हो, हम डरेंगे अपना पत्नी से? हैं? अरे तुम तो मेरी जान हो, तुम्हारे सामने कोई नहीं है। तो चलिए ना कहीं खुल के करते हैं प्यार। तो बैठो। हाँ चलो। बथुआ के साग के मरझोरा बनेबै, बथुआ के साग के मरझोरा बनेबै, लभका चाउर के भात में हम सनी सनी खेबै, लभका चाउरक भात में हम सनी सनी खेबै, नून मिरचैया के स्वाद खूब लेबै, आलू उसैन का हम चोखा बनेबै, आलू उसैन का हम चोखा बनेबै, सैया के कहियो हम धोखा नहीं देबै, राजा जी के कहियो हम धोखा नहीं देबै। हाँ गे मत की गे तू छैया जी के धोखा नहीं देबी आ तोला छान धोखा दो रहल छे। हाय रे छोरा रे, ई तू कोन बात बाज रहल छी? आ तोरा त हम स्कूल चली भेजने ना, तब तू त की करै छी रे, की करै छी तू? स्कूल जाके मन नहीं? हां गे बाबू के हरकत यहाँ देखलियो ना छे स्कूल जनाय हम बंद क देलियो। बाबू के हरकत ई तो की बाजे छी रे? बाबू कथि केलको से? गे की केलको? मेन लोज में देखलियो छौली से गला मिले। छौली से गला मिलत? अरे वो त काज पे गेलखिन ना। गे मत की गे बाबू तोला कह के जाय छौ काज पर जाय छी आ वो त मेन रोड पर ठला भ के छौली से प्यार मोहब्बत क ले छौ। छौली से प्यार मोहब्बत? हे भगवान, जेकर अतेटा बेटा रहते हो मर्दबा एहन काज करता। आय छौरी से प्यार मोहब्बत करते घर में कन्या के छोड़ के केबा करते दो नाय आ छौरी से प्यार मोहब्बत कहाँ देखली रे कहाँ देखली मेन रोड में स्कूल वाला रोड नहीं छो मेन रोड। हाँ। ओ ये रोड में देखलियो तीन कोनमा पर वहाँ देखलिए। हाँ ठीक छे चलता तू चलता देखे छे कत है के मर्दवा। चल हम तोरा दिखा दे छो। हाँ ही मर्दवा जोड़ चित के घर में देते से नहीं होई है के आ छोरी बाजी करे है काम के बहाने घर से निकल का। आय कहाँ देखली रे कहाँ देखली बीच चला है बल देखलियो तीन कोनमा ने। हां हां तते देखलिए सही कहै छी ना। हां चाही कहै छै तोल के लिए कहै छी। अगर झूठ बात तो थोड़ा बड मैन मारबो से बात याद रखिए। हां तू बड मैन मारबो हम। आय हम स्कूल जाय चलिए या लचता छै त देखलिए। कहाँ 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 देखलिए अत्ते देखने चलिए। हां त देखलिए अत्ते मोटरसाइकिल लगा के चौली जे मिले छलो त कहाँ कतो छै कहाँ कतो देखा रहल देखी त झूठ न बाजबोगे अत्ते हम देखने चलिए ए अत्ते हम एना के लिए ना त एना के मोल के देखलिए तो ओता छलो त कहाँ कतो छै छै कहाँ कतो। आय ई मर्दवा आखिर गेले त गेले कहाँ कहाँ गेले। आय कहाँ त केहन भ गेले। आय घर में घर वाली या बाल बच्चा या तेकर परवरिश कनाय छोड़ के ओकर झोर चित के देनाय छोड़ के आ छोरी मोगी में लागल या। हैं आ छोरी के कहै छले अकाउंट पर में पैसा भेज दै छी। हो एतबे ने कोइतले गहनो गलहा दिए गहनो गरहेते नै गहनो गरहेते तोहर स्कूल के फीस 3 महीना के बाकी छै उ देल पार नै लगै छै आ छोरी मोगी पर पैसा लुटा रहल है मन से पैसा लुटा रहल लेकिन है कहां। आगे चलता आगे चली देखी आगे कोन के चल गेल हेते चलता लहा पर से। हाय अगर मिल गेलै ना तो सबटा छोरी बाजी कनाइ के मतलबे निकालि देबै हम। एहन कहूँ भेल ग कहत आँय एहन कहूँ भेल। हाँ बाल बच्चा पे ध्यान देनाइ छोड़ के पर परिवार पे ध्यान देनाइ छोड़ के कमा खटा के लोग 2 रुपया दै है ताकि घर हमर नीक से चले हमर बाल बच्चा के नीक से परवरिश हुए लेकिन नहीं एकरा तो छोरी मोगी पर ध्यान छै छोरी मोगी पर एहनो कहूँ भेल। हाँ आँय बाल बच्चा देखते तो कहै छलो कि अहे छ हम बियाह करब हम ओइ कन्या के छोड़ देब बियाह। हां रे बाबू खाली मिल जाओ ना हम बियाह करवा देबै बढ़िया जी का। हां बियाह करवा वाली इधर कत चलो। हां हे भगवान केना घर के बात कही घर के बात कहम तो दोसर सुन के हंस भी करते। वो बात ये है ना दीदी बउआ के हम स्कूल छोड़ा जाय छिए चल के। हां नहीं ये नहीं ये झूठे कहया। चुप रहो ना तू चुप रहो ना अपना घर के बात दोसर के नहीं कहवा के चाहिए बेटा रे नहीं तो दोसर कोई सुन सुन के हंसै छै मजाक उड़ेतौ ताना मारतौ ताहि दुआरे अपना घर के बात दोसर के नहीं कहू ठीक। चुप बुझियो हमर एते छोट बेटा अहाँ के बेटा से छोट छै से अपने स्कूल चल जाइ छै अहाँ के बेटा एते बड़का भ गेल भादी है स्कूल जाइ छै छोड़े छोड़े जाइ छियै। हाँ कहले कतौ कुछो कीन देबै 5 रुपया के छोड़ा के भुतला के चलि एबै चलै छियै बहिन के। हाँ कनी काजो यऽ हमरा ठीक छै चलै छी। देखियो इहो बात छै ने आइ काल्हि बच्चा के जे छै गाइडलाइन करबाक चाही कियाकि बच्चा सब जे छै ने नहि जाइत रहै छै स्कूल लेकिन छोड़ि आयब तऽ बढ़िए बात छै। मिलब घर पर। हाँ हाँ आबि आबि घर पर आबि। भऽ गेलै तू केहन भऽ गेलै आँय कैला तू हमर बदनाम करबा पर लागल छै। एक तऽ बाप तोहर तेहन भऽ गेलौ तू तेहने होबे गाँव घर में बदनामी करेबे ओकरा तऽ कनिको इज्जत के परवाह नहि छै जेकि बाल बच्चेदार आदमी भेलै तऽ ओ हाथ गोर समेट के रहतै ना तब जाके छोरी बाजी करै छै ना बाल बच्चा की सिखतै। आँय माय गे एते दुलेलियै बाबू नहि मिललै कतौ गे। वएह तऽ बात है रे तू तो कहलही कि बाबू ओतऽ छोरी लऽ कहे लेकिन ओतऽ तऽ कहलियै एम्हर तऽ कहलियै कतौ नहि छै आखिर मनसा गेलै तऽ गेलै कतऽ। आ गया तुम्हारा घर डार्लिंग। हाँ डार्लिंग कोई तरह का दिक्कत नहीं ना हुआ तुमको? नहीं डार्लिंग कोई तरह की दिक्कत नहीं हुआ। आपके साथ इतना खाना खाए होटल में और पिक्चर देखे कितना अच्छा लग रहा था ना। अरे इसी तरह हम लोग जो है बाहर जाके रोमांस करते रहेंगे। सच में? हाँ। सुनिए ना और घर जाइएगा तो क्या बताइएगा अपना बीवी को? पूछिए क्या बताएंगे हम थोड़े ये बात कह के आए हैं कि हम जा रहे हैं बाजार घूमने के लिए। हम तो ये कह कर आए थे कि हम जा रहे हैं काम पर और इसी बहाने तुमसे मिलने के लिए हम आ गए। पता है डार्लिंग आप चल जाते ना तो मेरा मन नहीं लगता रहता है। हमको भी। मैं गए अरे बा अत्ते मुँह फुला के बैठल छे बुझा गे कालियो हमरा भूख लागल है जल्दी चल खाइ ला दे ला जल्दी। अरे बा चूल्हा छबने पजालल छे यानी कि खाना पीना नहीं बनलै। मैं खाना नहीं बनेली बुझो आगे तू अत्ता मुंह फुला के बैठल छी खाना कखन बनेबी खाना किया खेबे जो ना बाप के कोर करे जे भुज के खोगा ना हमरा बजा ने माथा ने भूका न त मरबो बेटा उठा के कपारे भांग देबो हम भाग जो नजर से दूर भजो तो एना क्या बाजे छी के हां हमरा अपने कथो के टेंशन है आज सारा धुआ के खाना के पड़ला खाना के भाग न रे भाग न टुनकी वाला भाग न जाय चलो तू है तो तो भाग न आ कहो त हे मनसा की करे नहीं करे कहाँ गेल नहीं गेल अखन तक नहीं आला के हई खाना के हमरा अलगे टेंशन हई खाना के दै छ बना के खाइए के खाइए ला गिलास पानी ला किया जय बाबा साली में से बहु पानी नहीं पियला प्यास ले लिया प्यास ले हां अरे भूख ले पठा देला प्यास ले पठा देला अरे पागल हो गई हो तुम अरे पागल हम भेल छी कि पागल त अहाँ भगल छी अहाँ के माथा त खराब य हैं कह त कत गेल छलियै गेल छलियै कत यहाँ कहू न कत गेल छलियै अरे तू सपना देख के उठी है क्या ओ हां हां सपना देख के उठल छी कत गेल छलियै कहू न कहां गेल छलियै कत पर गेल छलियै अरे फोन तुमको क्या कह दिया है मालिक के फोन लगा ना पूछबे कत पर गेल छलियै कि नहीं मालिक के फोन लगा अरे हम काम पर से आ रहे हैं तो फोन लगा ना मालिक के पूछे हम हूं लगा ना हां बुझ ये तू पगला गई है तू पगला गई है किया नहीं समय गेल छै माथा हमर खराब है हमरा लौरा के शौक है कि हम घबरा से लड़ कहां गेल छलियै अरे कहां क्या जाएंगे काज पर गए थे हम काज पर जा रहे हैं काज पर गेल छलियै ना त ठीक छै मालिक के फोन धरा के दिया हम पूछै छियै मालिक से कि काज पर गेल छलियै कि नहीं गेल छलियै कहां ना बड़ी काज पर जाय वाला काज पर तुमको कोई झूठ पूछ के कोई बात कह दिया है बना सुना के हो ऐसा कोई बात नहीं है अच्छा हां हमरा झूठ पूछ कहल कहिया अच्छा हमरा ने झूठ पूछ कहल है तो महीना का पैसा कमानी कहां जाय है हां कहां ओ जते कहां पे फोन जाय है गूगल पे जाय है छोरी सब के अकाउंट में अरे कहीं नहीं जाता सब अकाउंट में रखे हुए हम अच्छा अकाउंट में छोरा के 3 महीना से स्कूल फीस नहीं भराई है तैला पैसा नहीं निकला है अकाउंट में कना पैसा तो रखने छ मनता कर फुट्टा हां टटी बा कहीं के हां तुम सब को हमरा में कथी कथी लगाना है जब तक रहेंगे अंगना में तू ऐसा ही हमको पागल कर देगी अच्छा रहो कोई अंगना में और तोरा तो हमर मुंह देखे में तोरा खराब लगै छ तो हां तुम्हारा बात खराब लगता है मिलल हो सुंदर की मिलल हो रे बजर खसुआ कहां तू भगले हां ओ भगले का आई दुआरे ताकि मौगी से छूट के भागै छियै फिर जा मिलल अपन बाऊ से चल चल जहां जहां जेबे अब तहां तहां एबो देखै छी हम के तू कोन छोरी से मिलै छी चल मनसा तू साग भात आइ कहलिए बनाबै छी हमरा बर के साग भात बड्ड पसंद बड्ड पसंद कियाकि अखन साग के सीजन छै त खेबाक चाही आदमी के हर दिन थोड़े मतलब सब दिन साग मिले छै सब्जी साग त रोज दिन लोग खाइ छै आ साग के सीजन में जे छै साग खेबाक चाही चाची छियै हां बौआ अंगना में छी हां अंगने में की कहले छियै आइए देखियौ ने साग बना रहल छियै साग जे छै अहाँ के चचा के बड नीक लागे तै चलते कहलिए साग भात आइ बना ले खाना बनल ना है अखन तक चलले है खाना अरे हमरा त खानाय में लेट भ गेलै साग तोरे चलि गेलै लेकिन अहाँ के कहली खाना पीना खेली की सब खेली हन बाप के अलुआ पल छै खायब कुछो हां स्कूल छै एलौ भूखले देखै छी अंगना घर में भाई ओनाहिते सब किछु पलल लेकिन चूल्हो तुल्हो नहीं पचले ले अखन तक हां मैं हमल भिन्ने आबे मुंह फुला के बैठल लेकिन की कहै छी बुझियो त खाना आइ नहीं बनले हन आ मम्मी खाना अहाँ के नहीं आइ बना के देलक नहीं है कतऽ छै बनेते की बताबू चाची अले हमल में हमरा बाबू पर कुल बुलायल छै ओहि के चलते देखियो ने खानो नहीं बनेलकै ओ अहाँ के माय जे छै बाबू से झगड़ा उगड़ा केलक हन हां आ केना नहीं करते हमरा बाबू छै झगड़ा हमल बाबू कोनो दोछल छौली छै फोछल है के दाइ बुझियो बात बेटा बच्चा हो के केना कहै छै आइयो ये ई की बाजि रहल छै बात कहै छियै आइए के बात कहै छी हम जाइ छलियै स्कूल तऽ हमरा बाबू के देखलियै एगो छौली छाते गला मिले छौरी साथे गला मिले हो छलै एते तऽ कहै छलै तोरा से बियाह करबो बुझियो यो अहाँ के बाबू हो ये ई बात कहै छलै छौरी के हो गे दाइ बुझियो तऽ केना के अब बाबू इएह भऽ गेलियौ। खातिर देखियौ ने हमर माय हमरा बाबू छै झगड़ा झगड़ी करतै आब देखबै खाली नहि एलै एखन ते आइयो केना नहि करतै आय आइयो बेटा छै एते गो के आय आ तकरा ओकरा सोचबाक चाही अहाँ के बाबू के आ ताहि पर जे छै एहि तरह के कायदा छै ओकर शिक्षा छै ई शिक्षा नीक छै आय की कहै छी छे बहू के झगड़ा में छला के हम पिछा रहल छी आय हम भूखे मरि रहल छी। एहिमे हमर कोन कछुले, हम तऽ बाल बोध छियै चाची। सही बात कहि रहलियै हँ यौ। सैं बहू के झगड़ा में जे छै एहि चलते कहै छै लोक, लड़ै छै सियान में आ बच्चा के छै बुझियौ तऽ आ ई खेनाइ पिनाइ नहि बनेलकै आ खेनाइ पिनाइ खेतै नहि, बच्चा के कोन दोष छै बुझियौ तऽ। सबसे बड़का खराब तऽ हमर हलामी बाप है। की कहै छी, ओकरा जब समझैके चाही हमर बेटा या बहू या, आ तब दोसर चोली छै किया प्यार मोहब्बत करके। सही बात कहै छियै। हैं बजर खसुआ केहन भऽ गेलै आइयो, एते सुंदर घर वाली छै, एते सुंदर बेटा छै, अपना घर परिवार में जे रहितै लागल रहितै, कमाइ छै धमाइ छै बढ़िआँ सँ, आ से जे छै बुझियौ तऽ सही में कहै छै आइ काल्हि के दुनिया केहन भऽ गेलै, अपना बीवी बच्चा रहते हुए आ दोसरा में लागल रहै छै। आइ काल्हि के मर्दाबा सब दूर छै, बजर खसुआ सब केहन केहन भऽ जाइ छै। की कहै छी, भूख से पेट में चूहा कूदि रहल यऽ, की कहै छी बुझियौ भूख लागि गेल, बड़ा जोर भूख लागल यऽ। माय के कहबो के लिए तऽ माय केना ने खौजा के हमला पर दौड़ल। अच्छा बौआ कहलकै भागि जो एतऽ छियै, निकल जो। हम भागि गेलहुँ। अब डोल होइ छल, अगर लैतहुँ बेसी भूकैतियै तऽ माइलो बैठते, कपालो फोड़ि दैते। हाँ पित्त गुस्सा में जे छै आदमी की कऽ सकै छै, भने निकलि गेलो भने, आ चिंता नहि करू। कथी कहलहुँ कि खाना जे छै अखन लेट छै, लेकिन कनी खाना छलैया रखल से ताले खा लिअ। लतका भात या? हाँ हाँ ई सब ताजे छै, भुजियो ताजे छै, साग भात पर भुजिया जे छै चचा के बड पसंद या, लेकिन खा लिअ ताले बौआ, बनबै छियै तऽ गरम गरम फेर खाइ जेथिन सब। की कहै छी, हम तऽ ककरो कहै लए नहि चाहैत रहै छी, हमरा माय छिकबैत रहै अपना घर के घाटी कुघाटी ककरो कहिहे नहि, नहि तऽ मजाक उलेतौ, से सब कहैत रहै हमर माय। अच्छा खाओ खाओ। लेकिन तैयो अहाँके हम अपन पेटक बात बतेलहुँ हन, ई बात ककरो कहबै नहि। अरे जे एहि तरहके बात छै बुझियौ नहि नहि कहबै। बच्चा छै सब बात हमरा कहियो देलकै, आ कते माय बाप के बारे में सोचे छै से कहै छै हमर बात नहि कहबै केकरो, बुझियौ कते बुढ़वा जाका बाजै छै। अरे नहि कहबै, अहाँ खाउ ने, कथी लए चिंता करै छी, अहाँके मन पतिया यऽ कि चाची जे छै एहन बात कतौ बजतै? आ ई सब बात बजहो वाला छै, गाँव घर में ई सब बात जे सुनतै कते शर्म के बात छै से पता यऽ? हाँ अहाँके अपन हम छोटे छी ताहि दुआरे अहाँके कहि देलहुँ। अरे नहीं हम कहबै, अहाँ चिंता नहीं करू। हम चाची ये कहलहुँ कि ई बात हमरा माय बाबू के जाके समझेबै, कनि बुझेबै। ठीक छै बौआ, अहाँके बाबू मिलतै ना तऽ हम ओकरा जरूर समझेबै। आन दिन आबै छलियै तऽ हमरा संगे कते प्यार मोहब्बत करै छलियै, कते अच्छा से हँसि खुलि कऽ बतियाइ छलियै, आइ की बात है मुँह फुलेले छियै बताउ ना। घुसकी हमरा टेंशन एहि दुआरे भऽ रहल हन कि अपना दुनू आदमी के प्यार मोहब्बत के बारे में कोई हमरा कने कहि देलकै हन, आ ताहिके कारण हमरा दुनू प्राणी में झगड़ा झाँटी भऽ गेल, वातावरण भऽ गेल हन। अरे तऽ अहाँके कनिया के जाके कहि देलकै तऽ हम की करियै, झगड़ा भेलै कनिया से मुँह फुला लेबै अहाँ हमरा से? आँ लेकिन घुसकी अहाँ नहि बात बुझै छियै, घर में जेना गेलाके बाद टेंशन भऽ जाइ छै, आ कोई बात होइत रहै तऽ हमरा अच्छा नहि लगैत रहैया। ओ तऽ अहाँके टेंशन हो जाइए आ हमरा नहि टेंशन होइ है? हमहूँ तऽ अपना माय बाप सबके छोड़ि छाड़ि कऽ अहाँ से प्यार करै छी, ककरो बात नहि मानै छी हम घरे। हम अहाँके हमेशा नाम लैत रहै छी कि हाय हमर जानू कन्ना है नहीं है, और अहाँ अपना पत्नीके बारेमे सोचै छी, हमरा बारेमे अहाँ सोचबे नहि करै छी किछु। खुशकी ओ बात नहि छै, अरे अहाँ से तऽ हम प्यार करबे करै छी ना, आँय आ दिलो जान से अहाँके चाहै छी। अगर दिलो जान से चाहते ना तो ई नहीं कहते हमर घरवाली झगड़ा केलक, एना चाहे ओना चाहे कोनो चीज बोलतियै, अहाँ तऽ एकदम हँसी मजाक करतियै, जेना पहिले प्यार करै छलियै तेना करतियै, मगर देखली तखन सब मुँह फुला कऽ बैठल छियै। अरे हम मुँह कहाँ फुलेने छी, का मुँह कहाँ फुलेने छी, घर वातावरण भऽ जाइ छै तकर माथामे टेंशन घुसि जाइ छै ना। अरे टेंशन करबै हीरो बाबू तऽ प्यार केना करबै? और एगो बात, अरे दुनिया जले वाला है तऽ जले दियौ, हमरा केकरो परवाह नहि छै, किया हम परवाह करबै, हम दुनूके प्यार करै छियै, अहाँके पत्नी रह चाहे गाँवके लोक रह, हम ककरो से नहि डराइ छियै, समझलियै? I love you. अरे वाह बहुत सुंदर, बीबी बच्चा के छोड़ कऽ दोसर छौरी साथे रास लीला मना रहल है। अरे वाह बड़ सुंदर। तो यहाँ तक तुम आ गई? हाय कोन आना है, अरे कोन आना है, आय घर में हमरा वो ना छोड़ देला, बहला करैत रह गेली, बजाबैत रह गेली, हम हरिया बात करे के, लेकिन नहीं हमर बात किया सुनते, हमर मुंह किया देखते, क्या की खूबसूरती जे निक लगे है, ये खूबसूरती एकरा भाग गेल है। आय अरे इसको तुम कुछ नहीं कर सकती हो। केना ने कुछो कहबै। मैं इससे प्यार करता हूँ। अरे प्यार एकरा तो शरम आवे के चाही, शरम आवे के चाही कनियो। अरे अरे दुनिया में छले लड़का मर गेल, अते लड़का नहीं चला जे तू सब के छोड़ के हमर घर वाला के फसैली। अरे हम हिनका से प्यार करै छियै और हिनके से शादी करबै हम, समझ ले, कान खोल के सुन ले तोरा हम कहि रहल छियौ। हो शादी? हाँ। तो फिर हम कहाँ जेबै? जे बच्चा है वो हमर बेटा, वो कहाँ जेतै? ओकरा ते रखबी की? अरे वो कतौ जावे से हमरा कोई लेना देना नहीं, हम दुनू के ते प्यार करै छियै और साथे रहबै। हाँ हाँ। कान खोल के सुन लो, आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म हो गया। तुम अपना बेटा लेके तो अपना घर जाओ। अगर यह सब करे के छल तो फिर हमरा से शादी किया के लिए, किया के लिए शादी? हम नहीं किए थे तुम्हें शादी, वो तो मेरा पिताजी करवाया था ना। हमारा पसंद का जो है ये है, मैं इससे शादी करूंगा। अरे डार्लिंग कितना दिन किच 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 होता रहेगा, अच्छा नहीं लगता है, हमेशा किच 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 करते रहती है ये औरत। अरे डार्लिंग चिंता क्यों करती हो, दोनों आदमी चलते हैं शादी करके और सब दिन के लिए लोग बात खत्म कर देते हैं। यो आई की बदल जी, होश में तो छी, होश में तो छी यहाँ। हाँ हम होश में हैं, होश में हैं। जाते हैं आज हम इसे शादी करेंगे और अपना घर का पत्नी बनाएंगे इसको। देखो हमारी जिंदगी ऐसे बर्बाद नहीं करो। अरे हमारे बारे में नहीं, कम से कम अपन बेटे के बारे में तो सोचो। अगर हम दोसर शादी कर लेबे तो ओकर की होते, ओकर परवरिश केना होते? कौन पत्नी? रिश्ता खत्म हो गया। अरे चलो चलो, ऐसी बोलती रहेगी। शादी को हमरा साथे केलो खेल बारिया, बीबी बच्चा छोड़ का दोसर स करै छी प्यार यो, माहुर खा क मरब यो राजा जी, माहुर खा क मरब छोड़ कन जाओ हमरा अपना राजा जी, माहुर खा क मरब छोड़ कन जाओ हमरा अपना राजा जी। आज से हमारा तुम्हारा रिश्ता खत्म हो गया, कान खोल कर सुन लो। एक बात हम बच रहल छी, अगर दोसर शादी यहाँ कर लेबे तो फिर हमर की होते, अपन बेटा के की होते, कोई परवरिश के करता है? तुम अपना रास्ता देखो, मैं इसे प्यार करता हूँ और जब जीऊंगा इसके साथ और मरूंगा इसके साथ। हाँ जोड़ी के सामने एहन गलती नहीं करो। चलिए ना। खबर ही नहीं है ये कैसा सफर है, ये कैसी है राहें कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। ढूंढूं कहाँ मैं सकूं अपने दिल का, इधर भी नहीं है उधर भी नहीं है, फिर किसी दर्द ने मुझे किया बेकरार है। हमको तुमसे प्यार है, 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 हमको तुमसे प्यार हे भगवान, हम हल बाबू दोचल बिया को क्या लगे। मैं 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 बाबू एलो हन। हेलो बाप, हम की कर मैं तोरा पता छौ हे बाबू दोचल बिया को के कन्या लगे हन। दोसर बियाह का कन्या अनलकै? हो मैं चल चक्का गाली छे एले हन। चार चक्का गाड़ी से? हो मैं बाबू चल चक्का गाली छे एले हन। बाबू दुल्हा बनल छै आ एगो दुल्हिनिया छे। दुल्हा दुल्हिन? अइया देखी ना। करके लाया हूँ मेरी घर की तू है लक्ष्मी, चल हट जा रे कुलक्ष्मी, कहीं भाग जा कुलक्ष्मी। अरे अखनो शर्म लिहाज है तो घर छोड़ के भाग जाओ, क्योंकि मेरे दिल की रानी आ गई है, इस घर की रानी। राजा को रानी से प्यार हो गया। डार्लिंग। हाँ डार्लिंग। आज से इस घर की तुम हुई लक्ष्मी और ये हुई कुलक्ष्मी। थोड़ा सा ला शर्म होगा तो डूब के मर जाएगी पानी में जाकर। हाँ, चलो हम लोग सुहाग मनाते। कहलियो बाबू तो दोचल बियाह कऽ लेलकै, हमरा गोलो चलि गेलै। अब तो अपना सबके कहियो देखबो नहीं करते, तो अब अपना सब केना लबी। कोई बात नहीं बेटा, कोई बात नहीं। अरे तू क्या घबरा छे, तू कहीं को नहीं घबरो। देखी जब इंसान के पास बुरा वक्त आवे ना तो घबरा जाए, लेकिन बुरा वक्त में घबराए के नहीं चाहे। इंसान के हिम्मत से काज लेके चाहे। अगर घबरा जाबे तो फिर केना होते, हम तो टूट जाबे ना, टूट जाबे। लेकिन हमरा ना नहीं घबराए के, हम हिम्मत से काम करबे, हम संघर्ष करबे। हाँ हिम्मत से काज करबे हम। और जब बेटा हिम्मत से काज करे, संघर्ष करे ना, एक न एक दिन विजय ओकरे होए, ओकरे होए। हो नहीं तो बेटा अभी सारा के सारा कहानी तो बाकी है ना। हाँ अब होते एक नया कहानी के शुरुआत, नया कहानी के।